हर हर महादेव। आइ अहाँ सबके पिज्जा के रेसिपी एयर फ्रायर में कऽ के बता रहल छी। ओहिके लेल हम पिज्जा बेस एकटा लऽ लेलहुँ हँ। ओहिके ऊपर टोमेटो सॉस दऽ देब, कभी मोजरेला चीज दऽ देब। फेर एकरा दुनूके बढ़िआँसँ मिला लेब। बढ़िआँसँ मिला कऽ ओकर पूरा फैला देबै चारू बगलमे। देखू, एम्हर बढ़िआँसँ फैला देलियै। एम्हर एम्हर प्याज लऽ लेब, शिमला मिर्च लऽ लेब आ टमाटर लऽ लेब। फेर एहिमे कनि हल्का नमक मिला देबै। एहिमे कनि ऑरिगेनो सेहो दऽ देबै। फेर बढ़िआँसँ एकरा मिला लेब। ई सब जे मिलेलियै, ई सबके एहि पर सजा देबै बढ़िआँसँ। कनि चिली फ्लेक्स सेहो छीट देबै। आब एहिके ऊपरमे मोजरेला चीज से दऽ देबै बढ़िआँसँ। एकटा क्यूब वाला सेहो चीज दऽ देबै एहिपर। अब एयर फ्राई में कनि बटर लगा देबै, पूरा धो देबै। फिर ओकर बाद जे पिज्जा बेस तैयार कऽ के रखने छी, मसाला सब दऽ कऽ, फिर ओहिमे धऽ देबै एकरा। ओकर बाद एयर फ्राई में धऽ देबै। एयर फ्राई में सेट कऽ देबै, स्विच ऑन कऽ देबै। फेर पिज्जा के तऽ ऑप्शन रहै छै। पिज्जा के देलाके बाद फेर स्टार्ट कऽ देबै। अहाँके एकरा 15 से 20 मिनट लागत बनाबे, फिर बढ़िया से तैयार भऽ जायत। देखाबै छी ओकर बाद। इजी आ टेस्टी पिज्जा घरमे बनल तैयार अछि।